विकास, आ विकास, की हाल छौ? आ बैस आ। प्रणाम भैया। नहि भैया, हम एते ठीक छी, बस एक गिलास पानि दऽ देतहुँ। हाँ, बस रुक, 2 मिनट में लऽ कऽ अबै छी। रवि, ई की कर रहल छै तू? एहि गिलास में पानि देबही आ फेर इहे गिलास घर में वापस लेबे? ऐसे नीक हेतौ कि डिस्पोजल दही आ पी के फेंक देते कोनो साइड में। भैया, हम तऽ ई पूछऽ आयल छलियै कि काम पर कहियासँ आउ? हाँ, आइ तऽ फ्राइडे छौ। एक काज कर, तू सोमवार से। रवि। हाँ। एने एक मिनट ला, एने आ। आबि रहल छी। की भेल? हाँ। रवि, ई की कर रहल छै? पता नहि छौ कते कोरोना वायरस बाहर में फैलल छै? जकरा मन तकरा बोला बजा लै छै घरे, अपना गिलास में पानि पीबै छी। हमरा पता छै, हम सब देख रहल छी, मुदा असगर हमरा से कोनो काज नहि भऽ सकैत अछि। अच्छा, अहाँ एगो बात कहू, हम अहाँ हमरा काज नहि देबै तऽ दोसर के देतै काज? पहिने कहू अहाँ। आरो हम एकर काज के ठीका लेने छियै, हम अपन शरीर के नहि। काल्हि कहीं अहीँके मालिक इएह कहत, तखन की करबै अहाँ? कहू। आरो तोरा हमरा और विकास में कोई अंतर नहीं बुझाइ छौ? कनी सोच के बाद की बाजि रहल छै। भैया, बस आब हमरा से कोनो काम नहि हैत। अहाँ तऽ किछु करै नहि छी। कनि कऽ कऽ देखी, तखन बुझतै कते मेहनत पड़ै छै काजमे। अच्छा, तू कहै छै तऽ ठीक छौ, लेकिन एकरा कही कोरोना चेकअप करवा कऽ आब। टेस्ट, एहिमे तऽ समय लगतै आ हमरा सबके एकटा काज नहि कऽ सकै छी। अच्छा, तू कहै छै तऽ ठीक छौ, मुदा एहि घरमे ओकरा काज करैके छै तऽ ओकरा कही कोरोना चेकअप करवा के। ई सब कत्ता रहै छै, की खाइ छै, केकरा से मिले छै, तोरा किछु नहि पता छौ। ई सब रिस्क छै और ई रिस्क हम नहि लऽ सकै छी। सुन, सोमवार से तऽ काज पर आ जइहे, मुदा आबो से पहिने एक बेर चेक करवा ली। भैया, चेक? तोरा तऽ पते छौ आइ काल्हि केहन स्थिति छै। एक बेर चेक करा लेबै तऽ सबके तसल्ली भऽ जेतै ने। भैया, मुदा हमरा तऽ किछु नहि भेल अइ। अरे हाँ भाय, हम कखन कहलियै तोरा किछु भेल छौ? भऽ सकै छै तोरा किछु नहि भेल छौ, ओना चेक करा लेबै तऽ सबके तसल्ली भऽ जेतै ने। तू तऽ बुझिते छी आजकल रिस्क कते छै। रिस्क नहि ने लऽ सकै छी यार। भैया, मुदा देख, तू पाइके कनियो टेंशन नहि ले। हम छी ने, हम सब देख लेबै। बस तू जो, चेक करबा आ सब सही रहलो तऽ आबि जाइए काज पर। जी भैया, मुदा हमरा ककरा पास जाइके छै, केकरासँ बात करऽके छै, केना चेक करबाबऽके छै, हमरा किछु नहि पता यऽ। कतऽ जाइके छै? अरे, हॉस्पिटले नहि जाइके छै? तू ओतऽ जइहे, ककरोसँ पूछि लिहे, सबटा बता देतौ। ठीक छै भैया, हम केकरोसँ पूछि लेबै। ठीक छौ, अपन ध्यान रखिहे। भैया, हम तऽ ई पूछऽ चाहै छी कि सोमवारके तऽ हम अपन रिपोर्ट लऽ आयब, लेकिन अहाँ आओर मालिक अपन कोरोना चेकअपके रिपोर्ट कहिया लेबै? मतलब हम भैया अपन चेक किया कराबे? जहिना अहाँके अपन आओर परिवारके चिन्ता अइ, तहिना हमरो अपन आओर अपन परिवारके चिन्ता अइ। विकास, हमरा किछु नहि भेल छै। भैया, ई की छै कि वायरस अमीर आ गरीबके देखके तऽ नहि ने होइ छै। आ जते परवाह अहाँ सबके जिन्दगीके अछि, ओतबे परवाह तऽ हमरो सबके जिन्दगीके अछि। ठीक छै भैया, हम चलै छी।